नून रोटी खाएंगे घर से बाहर नहीं जाएंगे, नून रोटी खाएंगे घर से बाहर नहीं जाएंगे। दूर रह, दूर रह, दूर रह ने कहै छौ, अते दूर में रह, अते दूर में, और दूर जो, और दूर, और कनी। तोरा था नहीं छौ अखनी सारा दुनिया में जे छै कोरोना फैलल छै। कोरोना त हम अचार बना के खेने रहियै त केना कहै छै? अरे से कोरोना नहीं रे, त कोन कोरोना कहै छै? बहुत बड़का महामारी छै सार, छुबी एना के हाथ मिलाबी तबो लागि जेतौ। कतऽ से? ना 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 ना, दूर रह, दूर रह, दूर, और दूर, और दूर जो कनी। ना ना ना, दूरे रह न तू। एते बड़का महामारी छियै, अखनी मुंह में जे कुछो लगाने छी न, तड़ाक सिन ढुकि जेतौ कतौ से, ओहि सब बचा के राख, अलगे रह हमरा से। मुंह में केना ढुकि जेतौ? कुछो नै देखै छी, केना ढुकि जेतौ? उ ई आँखि से देख सकबी तू से? तब केना देखतै? ई आँखि से नहि देखल जाइ छै, ओकर खातिर बड़का बड़का देखबै कोन आँखि से? रे चश्मा जे कहियो काल लगबै छी तऽ बड़का लोक देखबै छौ, तहिना उ अथी से देखऽ पड़ै छै। आब सबके हाथ में भिड़ल रहै छै, की रहै छै, पानि छुबै छै, ओहिना आबै छी, कतऽ कतऽ बौआ के आबै छी, घुमि के उछलैत पुछलैत लग में चलि आबै छी, जैसा लए कऽ। ना ना ना, दूर रह, दूर रह, दूर रह। आब कहै छौ तऽ बात बुझ कमती में, कनी दूरे रह, बुझली कि नहि? एहि खातिर अखन पूरे दुनिया में डर फैलल छै, जकरा कोरोना कहै छै। तू जे तखनी से कहै छियै हम अचार खाइ छियै, से अचार नहि, कोरोना अचार खेबै ओ नहि नहि छै, बीमारी छियै। ई जे दोसर एक दोसर के छुबै छै, लगे बैठै छै, 10 गोटे जमा होइ छै, ओहिमे जाय वाला चीज नहि छै। एहिमे गेलही तऽ लागि गेलो, लागलो तऽ एकर कोनो इलाजे नहि छै दुनिया में। सरकार बनेने हेतै ने? नहि बनेलकै। अखनी अमेरिका में लाखों लाख, इटली में लाखों लाख लोग मरि गेलै। कथी था छौ? ओ सब हेर्स में हाथ मिला ला, गला मिला ला, चुमा ले, नहि नहि, दूर रह। वही खातिर से कहै छौ तोरा, ई चीज सबसे दूर रहबी, अपना के जेबी तऽ एके बेर ऊपर जेबी, ओहि खातिर कहै छौ दूर रह। कोरोना वायरस छियै ई, कोरोना खाय वाला नहि छियै जे बुझै छी तू। हाँ, तू जे हरिया छी ने, एते एते बाजार घूमै छी, तोरा समझ में नहि आबै छौ रे हरिया। है मोबाइलो में वायरस रहै छै ने? मोबाइल के अलग चीज छियै ने, ओकर इलाज तऽ जे छै मोबाइल वाला करतै ने। ई तऽ अपना आरके छै डॉक्टर वाला छै, डॉक्टरो भागि जाइ छै, एते बड़का बीमारी छै। हाथ मिलेला से, संगे रहला से, साबुन से धोइ छी हाथ? साबुन सब दिन धोइ छी तऽ? सब दिन धोइ छी ने। अखनी जे छै ई शुरू भेलैया तऽ घंटे घंटा में धुआ पड़तौ, ओहोमे एक बेर धुआ लगबी तऽ 15 मिनट तक पूरे धुआ पर छै, पूरे 15 मिनट तक, ई बात बुझली। आ तकर बाद खाय से पहिले, झाड़ा फिर के बाद तखनियो धुआ पड़ै छै। एक दोसर संगे हाथ नहि मिला सकै छी। अखन बहुत बड़का बीमारी फैलल छै, एकरे नाम छै कोरोना। अमेरिका तऽ एकरा रोकि नहि सकलकै, ऑस्ट्रेलिया रोकि नहि सकलकै, इटली नहि, अपना के पड़ोसिया देश इंडिया छौ ने, ओतऽ 1000 लोग से बेसी के मामूली बुझै छी, बहुत बड़ा। नमस्कार नमस्कार यार, केना हाल खबर? ठीक छै, ठीक छै। कहिया एली? भए गेलै हमरा लगता है। कहिया एली? जाबी ताबी लगेने छी? जाबी थाने छौ? कथी? कोरोना आयल छै, कोरोना वायरस जकरा कहै छै। तब पार्टनर हमर कहैत रहखिन कि हमरा नहि टस नहि टस की। ए एकरा एते कहै छै ने, लेकिन ई बाते ने बुझै छै, बुझली ने? ए सुन तऽ, तू विदेश से जेली तऽ सीधे घर एली? नहि नहि, 15 दिन क्वारंटाइन में रहलियै, बढ़िआँ हमर चेक जाँच भेलै, हमरा कोनो बीमारी नहि निकललै, तऽ हमरा घर पठालकै। तब तऽ ठीके छै। तब तऽ गला मिल सकै छै। नहि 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 नहि, गला नहि मिल, गला फेर गला मिले गप फेर तोरा लागल तऽ हमरा सर देतौ। सेम बात छै। तब तऽ हमहूँ सब ओकरा पर दूरे रहब। नहि नहि, अपनी पार्टी पार्टी सुनै छै, अपनी पार्टी जे खेबी, मान के चल 10 टा साथी भाई एते, ककरो देह में देह भीड़ जेतौ तऽ कोरोना वायरस सरतौ ने। एकटा बात सुन ले, कहऽ पड़तै कि नहि? हाँ, कहऽ पड़तै। सुन ले एकटा बात, देखी इहो विदेश से एलै, अपना आरके गाम में छी, इहो चेक जाँच करालकै, एकरा में नहि लागल छै कोरोना, लेकिन नहि लागल छै तबो अपना आरके एक दोसर से दूरी बढ़ा के रहऽ पड़तै। एके ठाम बहुत गोटे मिलके रहै नहि भेलै। जे कोरोना वायरस तऽ प्रधानमंत्री के नहि छोड़ै छै, मंत्री के नहि छोड़ै छै, हम तू तऽ के छी, सड़क के जनता। अब अपना आरके गाम घर में दूरे दूरे रहबै, संगे नहि रहै मिलतै, बुझली ने पार्टनर? ले आब एते नीक बात अपना सबके बुझलियै। हाँ ले। आब तहूँ एलही दूर से, तू अपन कतऽ कतऽ लड़ैत लड़ैत चलि एलही एतऽ ने। आब तू जे छै तू अपन घर जो, युवा अपन घर जाइ छै, हमरो फूलमे पानि पटबै लए, बुझलियै ने? ले चलै चल ले। नमस्कार सबको, ऐसे दूर रहो, साबुन ले आके हाथ पान से सबके घर में सलाह दियो धोए ले और दूसरों के सलाह दियो, और कम से कम भगवान के भी जे साँझ के भगवान के भजन करू, भक्त करू, इएह कहै लए चाहै छी अहाँ सबके। नमस्कार, हमसब कोरोना वायरस जे छै ई महा बड़का महामारी छियै। अहाँ सब अपन अपन घरमे रहि जाउ, तकर बाद साबुन पानिसँ टाइम टाइम पर हाथ धोउ। नमस्कार, अखनी अपने सब जते भी वीडियो देख रहल छी सबके के धन्यवाद। खास करिके ई एकटा जनचेतनामूलक छोटका हमसब वीडियो बनेने छी जे अखनी बिल्कुल समाजमे देश दुनियामे जे एकटा कोरोना वायरस फैल रहल छै एकर एकटा समाधान तऽ नहि छै, मुदा ओकरा केना कऽ हम बचि सकै छियै, केना कऽ एकरा बचा सकै छियै, तेकर लेल हमसब एकटा छोट वीडियो प्रस्तुत केलहुँ यऽ। और जते चीज एहिमे देखालकैए एकरा मजाकमे नहि लायब, एकदम सीरियस बात छियै। लाखों करोड़ों लोकके लागि चुकल छै और बचैके उपाय एकेटा छै, हम अहाँ बहुत दूरी बनाके रही, एक दोसरसँ हाथ नहि मिलाबी, प्रणाम करी जे हमर अहाँके पौराणिक संस्कार छै, रीति रिवाज छै। आ जे अखनी बाजारमे बहुतो अफवाह सब फैलल छै ओहि चीजपर नजरअंदाज नहि करी, एकर कोनो इलाज नहि छै, एकर एकेटा इलाज छै, घरमे रही, नीकसँ रही, दूर बनाके रही, और साबुन पानिसँ हाथ धोई, और नहि होइ छै तऽ सैनिटाइजर यूज करी, मास्क लगाके रही, इएह बहुत बड़का बात छियै, आ दूरी बढ़ाके रही। धन्यवाद।